रे सुन ना, अपना सब एहि गाछी में तो चलि अयले। मौगी ना हो गोरकी। हाँ। सुन ना, पहिने मौगी ना हो गोरकी। हाँ। एक नंबर के बिठाई नहीं। अच्छा। कते अपना आप के बुझतू कि हम छी साफ सुथरा है, अपना आप के बुझै छी धर्मत में। ओ चिकन के गोरकी मौगी हाँ, रहै छै। मालूम है ओकरा मोहल्ला में ओकरा से केकरो न पति छै। चल न ओकरे में आइ दऽ दै छी। कथी दऽ दै छी? हाँ, हम चल अब सबको मिलके ओकरे में साला एतबे एतबे दूर पर झाड़ा फिर दै छी। चल न, 3 बेर 4 बेर फिरब, चल न एक बेर में। एक बात कहियौ? हाँ। आ एतबे पानी में सब कोई केना के के गाँठ धोबी? या यानी है ए पुइग जतै तो। मालूम हो तो पहले हम धोबी। सब बात भाई हमरा कनिका से न होइ छै। अब भैया म्यूजिक हम सुनै छी, हमरा कनी बेसी चाहिए। सुन ना, त जे हम पहिने धोबौ आ बाद बाकी जेकरा ल न रहतौ छछरियो काटि सकै छै। आमे में काटि देबा धो दे उ आ गुहे वाला आम मौगी ल ना दे। ते भाई ई बोतल देखियौ, ज्यादा रहै ई छै बोतल लागै। भले कि ए, भइए गेलै हमरा। चल, चल तू दुनू के छछारी काटि लिअ किया? हैं? एना कर झाड़ा फिर। हाँ। लेकिन एहन झाड़ा फिर हाँ। कि उ झाड़ा के उ मौगी कहियो देखने न होय। मीटिंग देखा बैठ कोई ना झाड़ा फिर। ना सुना ना भैया, एना करै छी जे आम गाछ ज्यादा फरल है ओतै जाके बैठी। आ ई बुढ़िया त आलो नहीं चकमिनी बुढ़िया बाप। सुन ना, हम आम के जड़ में फिरबो, वही गिर ही बेसी आम, आम गुहे पे गिरते सबके गोल पे बैठ बैठ ओत बैठ ओत बैठ जोरे बच्चा ए तू ओत जा ए, तू ऐसे बस गोल गोल बैठ ना मीटिंग। आ त बैठिए भैया। बीच में नहीं रे का गोल गोल बैठ ना सब आदमी गोल गोल। हाँ हाँ ए और हाँ बैठ। आई जे तो अरे कनिका कनिका देर पर बेसी बेसी हग। देख ना, हम तो एक बेर पुगाइयो देलिए। पानियो पी लेली रे। हां सब पानी पी गेल भैया। आओ देखी रो देखी सब पानी पी लेलकै। कनिका हम अपना ला बचैने छियै। हे अपने ला मात्र सोची छ, हम सब कथी ला करबै? पहले फिर ना झाड़ा फिर ना, पहले घिनो ना ई गाछी। हम तो 2 बेरी क देलियो देख ना। 2 बेरी कर चाचा, पहले बनिया से घिनो। रे कई बेरी भेलौ? जल्दी कर ना। एको बार ना भेला। जल्दी जल्दी कर, पेट के दांत पेट के दांत कथी खैले है जे एको बेरी न भेलौ है? कैला कथी भूल बंद हो तू भ गेल। नहीं। अरे कुछ काट के हग न त कथे तो ने। कुछ के त होय छै रे, काट के केहन होय छै? ए तू बड़ा आजकल अरे, अर्थ एक बात लगै कहियौ। हां। एक दिन हम गेल रही बरियाती बुझले। हां। ए रात में तब समोसा सब खेलियौ। हां। आ तकर बाद पूरी खेलियौ। आ पूरी खैला के बाद में उ जे हलवाई रहै सार केहन रहै बनैने न रहै बनैने खाना बनबै वाला से कनिके देर के बाद में रे भाई झाड़ा लगलौ। आ झाड़ा जे लगलौ से 3 बजे रात में गेली खेत में झाड़ा फिरे से एक बेरी 6 बजे भोर में अयली। फॉर्चून धऽ दे भैया हौ आजकल भोज आर में। हे, ओहन काम करते। अब कथी नहीं कहब? खियाबे के है त नहीं खियाबू, तेल फॉर्चून कुछो धऽ देतिया बरियतिया सबके झाड़ा फिकते लाल भऽ गेल रहे रे। हौ, तू बानर जकाँ। हौ सुन न भैया, तू कहै छौ बात। हौ हनुमान आराधना के जे भोज खेली ने तै में जे फॉर्चून डालल राति अरे में, हमरा हनुमान तऽ तारा आराधना छियै। के भोज में आ फॉर्चून। राति में अरे जे- तो हमरा बुझाय हनुमान जियो के पेट खराब भ गेल होतै। आब से तऽ आब हमरा तऽ पता नहीं, लेकिन हमर तऽ भऽ गेल। केहन माछी गूं पर के माछी भिन भिन करै छौ रे। तू कनी हटि जा ने ओनहर तऽ। तोरे माँ किछु तू हट। हाँ, हम तऽ अब भेलो कि ना? रुक ना, ए, बैठ ना यार, ना तेरी। रे आम खसबे करते, टेंशन नहीं लेना। आम खती है, ई कहे ना अपना से चल जाए तब खसे आम। हाँ, कोनो पड़ गेल पछाड़ी से। हाँ। देख हम म्यूजिक सुनै छियै कि म्यूजिक ताहि दुआरे। सुन ना। अरे प्रीत कुमार कथी कथी रहै छै सोचित। मालूम है, झोरो फिरे में बड़ दुख है। बड़ दुख। बड़ दुख। भगवान कैला झाड़ा फिरवे वाला सिस्टम बना देने है। कभी कभी भभकते रह जाइ हो। बड़ अरे दुख उ खाइत ना, रहै छै। गोर दुखाई लगी त। ई गोर भभकी है। बवासीर हो तू भ गेल। हां, सही बात। हो रुकावट न ना हो। ना ना। हां, त बुझ बवासीर भ गेल। रे बाजार खसावा सब रे। ए, आवर रे दियो। अपने भाग जेते। गाड़ी पर लगी छी मम्मी। ए अपने भाग जेते हो। तोरा सब के लाज शरम बे लाठी लऽ कऽ अबे हौ। हाय हाय। मार देलका भैया हो। माय के रे, चोते चोते अग्नि होय रे, कुत्ता सब रे, बदर खसवा सब। हे भगवान, हमर गाछ के नीचे में आके तोरा सबके जल पिला के चलो, बदर खसवा मर की वाला सब। हे भगवान, ओ भगवान, सोचे कटर के कुआ जे का अग्नि आय या my गे, या घरे त के छेर रे छी छी। आब हम कहै छली कि जब टिकुला लऽ के जाके घरे बन चटनी बना के खेबै, ई तो सोचे चोते पर गिरल है। आब ओकर चटनी बनेबै तऽ गुआइन गुआइन मगतै। गे my गे my रे, बाजार खसवा सब मर की वाला मुँह झौसा सब कही का रे। तोरा सब कहियो भलो नहीं होतो, कोनो दिन देख लेलियो ना मुझौसा सबके, कोरी फुट्टा सबके सोचे हम बजर गिरा दे तोरा मूड़ी पर, बजर खसौआ कहे का। माय बाप कौन से संस्कार देने हो?